नमस्कार मिथिला, अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा पॉजिटिव खबर से, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। मिथिला मखानक बाद अब जल्दिए मिथिलाक रोहु के जीआई टैग भेटबाक उम्मीद छै, जाहि लेल बिहार सरकारक पशुपालन विभाग एकटा जिला स्तरीय कमिटी गठन केलक अछि आ कमिटी के निर्देश देल गेलैक अछि जे रोहु माछक खासियत से संबंधित एकटा रिपोर्ट तैयार कयल जाय, जाहि रिपोर्टक आधार पर बिहार सरकार केंद्र से रोहु माछ लेल जीआई टैगक मांग करत। से जब पशुपालन विभागक अधिकारी लोकनि के मानी तऽ खबरि ई निकलि कऽ सोझा आयल अछि जे बिहार सरकार रोहु माछ के जीआई टैग देबाक प्रक्रिया शुरू कऽ देने अछि। जनतब दी जे रोहु माछ मूल रूपसँ मिथिला क्षेत्रक मुख्य प्रजाति अछि, वा एना कही जे मिथिले क्षेत्रक रोहु अपन विशेष स्वादक लेल प्रसिद्ध अछि। से मिथिले क्षेत्रसँ जिला स्तरीय कमिटी गठन कयल गेलैक अछि, जाहि कमिटीक काज छैक जे रोहु माछ पर अध्ययन कऽ रिपोर्ट तैयार करबाक आ रिपोर्ट तैयार भेलाक बाद मिथिलाक रोहु के जीआई टैग दिएबाक लेल केंद्रीय वाणिज्य मंत्रालय से संपर्क साधल जेतै। एहिठाम अहाँके इहो बुझल रहबाक चाही जे जीआई टैग कोनो उत्पादन के एकटा विशेष क्षेत्र से उत्पन्न होबाक पहिचान करैत अछि। से मिथिला क्षेत्र बिहार, झारखंड सहित पड़ोसी देश नेपालक तराई धरि पसरल अछि आ एतुक मुख्य पहिचान में से एकटा पहिचान रोहु माछ सेहो छै। से विभाग के भरोस छै जे मिथिलाक रोहु के जीआई टैग भेट जेतै आ ई जीआई टैग भेटलाक बाद से एक दिस जतऽ रोहुअक वैश्विक पहचान भेटतै तऽ ओतहि दोसर दिस रोहुअक उत्पादन में लागल लोक के विशेष फायदा होबाक उम्मीद छै। से हमरा लोकनि नीक जकाँ जनैत छी जे माछ, पान आ मखान मिथिलाक पहिचान छै। एहिठामक रोहु माछक स्वाद देशक आन राज्य में भेटयवला रोहु माछक स्वाद से अलग छै। से जँ रोहु के जीआई टैग भेट जाइत अछि तऽ ई बिहारक छठम उत्पाद हेतैक जकरा जीआई टैग भेटतैक। एहिसँ पहिने कतरनी चाउर, जर्दालू आम, शाही लीची, मगही पान आ मिथिला मखान के जीआई टैग प्राप्त छै, जाहिमे सँ मिथिला मखान के जीआई टैग पहिने बिहार मखानक नाम से भेटल छलै, मुदा बाद में एकर नाम बदलि कऽ मिथिला मखान कऽ देल गेलै। तहिना लोक के उम्मीद छै जे रोहु माछक जीआई टैग सेहो मिथिलाक रोहु के नाम से हेतै। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। काल्हि फेर भोरे भोर पॉजिटिव खबर के संग उपस्थित हैब। एखन दिया विदा। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। अपने लोकनि चैनल के जरूर सब्सक्राइब करी। नमस्कार।